कतऽ गेलै? कतऽ गेलै? गेल होतै कोनो काज काम। कहलियै ये जेठ भाय छी, कोनो जनले छलियै घरमे एहन घटना घटि जेतै? केना की भोज भात होतै, गाँव समाजके की करऽ पड़तै? हम जाउ की जेतै, के जेतै? छोटका चौराहा पे डिपमे लागल छी कोनो कोनो काज। कहियो ने कनि मंगलाके हमरा लग अतै, बैसतै, कोनो गप करब। एना नहि बजै छथिन कि जे जेनाकि लगै छै कि सबके ई नहि जनमलखिन रहै, हमरे सियाँ जनमैने रहै। तेनाही सबटा भार लऽ कऽ मर्दबाके देने रहै छै। भरि जिनगी हमर मर्दबा कमाइत कमाइत खखरी भेल छै। आँय, की सोचलकै अपना ले? आँय, आइ तक एगो रुपैआ नहि बचा कऽ रखने छै जे काल्हिके दिन हमर बाल बच्चा पढ़तै लिखतै खैतै पीतै बियाह शादी हेतै ताहि लए खर्चा करबै छै। सब तऽ कमा कमा के हिनकरे सबके दैत गेलै। आँय, छोटका बेटाके पढ़ेनाइ लिखेनाइ, ओहि भायके पढ़ेनाइ लिखेनाइ, ओकरा बहूके खर्चा खेबा देनाइ, आबू नहि अघाइ छथिन। आँय, देखियौ ओहो चलैए तऽ कमा के घरेमे दै छलैए। आब जेठ भाय छी तऽ ओकरे से ने किछु पुछबै केना की हेतै। कमा नहि कऽ दै हेतै। छलनि ओ तऽ हमरे लए ने एकदमसँ तहिया तहिया चारि चारि गो खाता खोला देने छथिन, हमरा बेटी लए रुपैआ फिक्स कऽ देने छथिन। कमा कऽ सब घरमे दै छलनि, भरि जिनगी हमरा मर्दाबाके शोधि कऽ खा कम गेलखिन से सब। कम क्रिया करम जब तक ओकर नहि भऽ जाइ छियै ने तऽ नहि बचियै। ओहू जेठ भौजाइए छियै। हमहूँ नहि जनने छलियै कि हमरा दुनू प्राणीके अछैतमे हमर बेटा चलि जेतै। किया नहि बजबै? किया नहि हम बजबै? भीड़ पड़ै छै हमरा मर्दाबाके। आँय, सब रंगके कऽ धऽ कऽ हमर मर्दाबा दै छै। यहाँ घरमे सब दिन भरि जिनगी दुख हम काटै छी, सब तऽ मोफामे रहै छै। हम नहि बजियै। क्रिया कर्म के घर में अहाँ के एते तांडव करनाइ जरूरी है? छोड़ा कतऽ गेलै? बजाबू ने। कतऽ गेलै ई तकथिन गो, हम कतऽ से बजा के हिनकरा दियनि आनि कऽ? आँय, ई चुटकाले ककरो अंगना जे ई खोजा, हम ककरो दूरा दरवाजा जाउ कहू ने। कमा कऽ तऽ ओहो रुपैआ रखने ही हेतै। किया नहि रुपैआ मांगि लै छथिन हुनकरा बहूसँ जे महारानी देथिन निकालि कऽ एकदमसँ खर्चा खाबा भोज भात करियौ। दीदी किया एना बजैत रहै छी? जते कमेलकै तऽ हमर घरवला नहि देलकै जे एना बजैत रहै छी अहाँ। कमेल के घर में देलकै तऽ सब हमही की खा भेलै? गेलियै, कहलियै हमरे बाल बच्चा के सब निमाहि देलकै। कहलियै कि तें हम पसिया लगेने छियै बाल बच्चा के लैहर। गाँव समाज के की केना खुआबऽ पड़तै, की करऽ पड़तै? बेटा धन तऽ हमर चलिए गेल, लेकिन जे क्रिया कर्म छै करऽ पड़तै ने। हँ, करऽ पड़तै। से मौगी नचै छै तखन से नचला से किछो हेतै? किया नहि हेतै? किया नहि नचबै? हमहूँ नहि सोचले अपने रहियै। तऽ छथिन, हिनकर बेटा छियै ने जानथिन कि हमही दुनू प्राणी सब मन टेंशन पालने रहियै भरि जिंदगी। सुनै छी, सुनै छी। जनमलखिन ई तऽ ई उठेथिन बोझ सबके, हम सब नहि उठेबै, हम सब दौड़ दिया छी। देखियौ दौड़ो दियाद उठेतै ने। किया उठेतै दौड़ दियाद? आश्रम में छी, एगो परिवार में छी तऽ एतबा तऽ झेलऽ पड़तै ने। काम क्रिया भऽ जेतै, अहाँ कहियौ मंगला के किछु देतै, काज क्रिया भऽ जेतै तकरा बाद जे होतै ओकरे हिस्सामे से एक कट्ठा बेच के देबै, की करबै तऽ, लेकिन रखब नहि। अखन हम नहि रखना चलऽ ही देबै। होतै तखन हम नहि ओकरा चलऽ जरल देबै। देह में हम कहियै कि अहाँ पाइ कौड़ी निकालू। नहि किछु छै। किछु होबे करतै तऽ काज खतम हो जेतै तकरा बादे ने किछु होतै। तऽ ई ने व्यवस्था करथिन, कतौ से कर्जा उठा लेथिन, हमरा सबके कतौ से रुपैआ पैसा एतै तऽ कर्जा हुनकरा अगर देतनि। सम्पत्ति छै तहन तऽ सम्पत्ति हटा के तहन जे मन हेतै से करबै हम अपन। जकर सम्पत्ति छै, जकर काज हेतै तकर हिस्सा ने सम्पत्ति हटेथिन तहन कि सबके हमर देतै, किया हटेथिन? सबके। ए तै दिन तऽ आब घर में हम घर के पूब से पश्चिम आ, घुमा नून देबै, बार नहि एकरा छी। की बुझ पड़ै छै? उतरी नेने छी अहाँ के ई नटिनिया से मुँह लगबै छी। छोरा कतऽ गेलै मंगला रे? केना की छै? सबके छोरा लागै कतऽ छै गेलो? जनमाबै बेर में चारि चारि गो के कुरिया लगेलखिन। सुनै देतै छी। छान कथी ने देतै? जरल सबके पर हमरा केना से सटा उठै छै। जरल पर केना नहि 1 किलो नून धरैया ई धोची के बेटी? सुनी ने। ओ तऽ 1 1 किलो नून धरै छै। शुक्र मननाइ छै जे बोरा नहि उझललियनि हन हिनकरा सबके देह पर। भौजी, लड़ाई करबै तऽ भेलै अभी काम क्रिया के घर कथी में? के लड़ाई? कथी के लड़ाई? हरदम कथी छियै? आँच आँय? पजार देलियै हन, केना निमंत्रण आर देतै कहते ने भैया, जाकऽ गाँव आर में कह देबै। सबके भैया ठीका उठेने छै, जाके खोजियौ ने कतऽ गेल भैया। नहि गेल। काम के घर है, भैया कतऽ रहतै? एतऽ ने रहै के चाही भैया के। तऽ गेल तऽ हेत अहीं सबके कतौ अथी करै लए, भलाई करै लए। भरि जिनगी जे गारा में ठेकने रहै छियै, खन कहबै पढ़ै लए रुपैआ लाबऽ, खन एहि लए रुपैआ दो। आँय? तऽ जे रीति रिवाज ने करबै तऽ अहाँ सब की करै छियै? बाप के छै जेठ एखन, बाप बेटा करो। है, कहीं ओकरा पर भारे पड़ जाइ छै तऽ हमरा तऽ भारे नहि कहियो पड़ि कहल जाइ कहियो छै। मंगला से माय किया हमरा भार पड़तै? जकर पड़ै। माय बाप तंदुरुस्त एकरा रहतै, तकर किया माय बाप किछु सोचै। मारै छी कही ने? बर बेटा जे होइ छै ने भौजी, ओ बापे दाखिल होइ छै। हाँ, तब लिख देबै अहाँ अपना हिस्सा। बड़ भाई जे बाप दाखिल भेलै तऽ ओहिमे से 5 कट्ठा दऽ देबै बड़ भाई भौजाई ई के। बात सब अखन बोले के नहि छै, समय एते तऽ देखल जेतै। अच्छा अच्छा, अखन अहाँ सबके व्यापार यऽ तऽ समय नहि छै, आ अखनी जे बहु हैत, देखै नहि छियै दाहो रानी के? देखै दाहो रानी देखै आबिते छियै। आबिते हमरा लग नहि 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 करै छलै। आँय, अखन अहूँके बहु हैत तऽ मुँह चमका चमका गैर चमका चमका हमरा देखायत? वहाँ हम नहि चलऽ दै वाली छियै घर। वहाँ नहि। समय जनने छलैया कि हमरा ने एकटा कोख से धिया पुता भेल नहि किछु भेल आ हमरा मांग उजड़ि जायत कहियो सोचने तऽ नहि नहि जानै छलैया। छलै तऽ अहाँ जना दियौ ने कि सबके हमही ठेकेदारी उठेने छी दुनू से बाउ आ हमहूँ नहि जनली कि एगो कोख से तीन तीन टा बेटा जनमैली आ हमरा कहै दुनू नहि प्राणी के अछैत मे हमर बेटा चलि जेतै सुधु बाबा कहियो मुँह नहि तकै छला हमरा जाइ छियै कनि दोकान सामान सब नहि छै यौ की कतऽ जाइ छियै घरे जाइ छी आइ हमर भैया के क्रियाक्रम है ना हँ से भोज तऽ तिहार हेतै तऽ केना की करै छियै भोज तिहार क्रियाक्रम सब कहबै ने से तहन ने करबै बुझबै। केना जकर सब दिना से खाइत एलियै हँ तऽ ओकरा सबके खियाबे पड़तै कि नहि हँ ओ तऽ छेबे ई तऽ करै दुनिया के रीत है जकर खेबै तकरा खियाबे पड़तै हँ तऽ सोचलियै हन कि जते दै दियाद है ने सब गोटा के सब जना नौत देतियै आ जते गौआ सब है सबके डोर डोर नाते यानी मर्दे नाते कऽ देतियै अच्छा हँ तऽ की करबै लए जे अहाँ सक्षम छियै से कऽ दियौ जतबे औकात रहत सएह ने करबै से पहिले कोनो अथी तऽ नहि गेलै हन खुशीसँ सेहो आब पहिले की करबै कहू। सबटा आँय? अकेले भार हमरे पर है ओ छोरा देखै छै छोटका तो कमेबे खटेबे नहि हँ, करब नहि अभी तऽ कमाइ पढ़ते लिखते छथिन। है हँ। आ बाबू के जानबे करै छै कोनो काम धंधा करे नहि है ओतने एगो कतऽ जेतै काज करे लए हूँ तऽ सब भार हमरे पर पड़त आब हमरे ने उसाहे पड़तै हँ अहीँके करऽ ओहि लए पड़त देखै छै हमर सबटा। कनिया कुरबुराइतो रहै है लेकिन की करबै केहनो हमर भाय है तऽ सहोदर भाय है कनिया के कुरबुरा दियौ कनिया पर नहि जाउ अहाँके जे अपन फर्ज यऽ से फर्ज अहाँ निमाहि दियौ बुझलियै आ कि ई खुशीके जे रहै छै तखने ने लोक अथी कर आइ बाबू अहाँके चलि जेतथिन तऽ ओहिमे कनि करती हे सभा लऽ कऽ भोज तऽ चलतै आ ई तऽ एहन हाक डाकके भेलै जे ककरो तऽ खिएबो नहि करतै बुझलियै कि नहि अहाँके लेकिन की 10 करबै? आदमी हाथ हँ, हाथ धोतै नहि तऽ धोतै केना? उधार नहि होबै से वही पहिले ने, कहू आत्मा के केना आँय? शान्ति भेटतै? शान्ति नहि मिलतै तऽ जे परम्परा सब बनि एलै हन रीति रिवाज ओ तऽ करहे पड़तै से कहू नहि हमरा अहाँके ने भगवान कष्ट देलखिन जे अहाँ देखियौ एहि बेचारीके केहन दुःख पड़ि गेलै से पहिले कहू वही ने कहै छै आँय? जवानी में विधवा भऽ गेलै एकोटा धियो पुता रहिते बालो बच्चा होइते तऽ बुझतियै जे एकटा सहारा है हँ, ओकरा लेकिन ओ घर पर बेचारी के के सहारा हेतै केओ नहि सहारा छै सारा जिंदगी ओ हुनकर आब तऽ हमही सब ने देखभाल करबै वएह ने अकारथ भऽ चलो गेलै, ठीक है लेट भऽ बुझलियै? जाइ छी लेट हो जाए देखबै ओतऽ कथी सब बनबै है नहि बनबै घर पर बहुत ठीक काम छै काज जाउ है। देखियौ कनि बढ़िआँ से काम रे छोरा अकेले केना कखन तक करैत रहबै केना की हेतै छोरा कतऽ गेल देखी ने बड़का भैया आते तब ने हम तऽ अपना जनता में कर रहल छियै ओ सीध अथी अधन चालू कऽ देलियै आँच फूक देलियै तऽ अते तब मौगी से ने पुछलियै यौ मौगी लटिन जकाँ नोचै छै केना गाँव के नौता देबै जाके दे अबै सवेरे सकाल अपन अते सर समाज खा पी कऽ की चल भेलै जाए कथी के घोंघा भऽ रहल है? कथी के घोंघा घोंघा होतै तू न जना छू केना की भोज भात करी बाबू केना की भोज भात करब एनी अब केना की करब पूरा गाँव के नोत दै के छै पूरा गाँव के हँ सब कुछ व्यवस्था केने छह ने हँ सब चीज छै ने ते बाबू उतरी नेने छै हँ बाबूके बात तऽ तोरे घरके मालिक छै तऽ तोरा अपना नहि बुझल छौ केना की करऽके छै नहि करऽके देखी हमरा विचार से जे हो जे दियाद सब है ना सबके सब जना खिया दही बुझली आ जे मतलब समाज में है सबके डोआ डोए नाते मर्दे नाते सबके भोज खिया दही नहि छै पारस पारस में भात बहुत चल जाइ छै तऽ पारस दैये दियाद में ना देबै हँ दर गांव दियाद। समाज में नहीं देबै ना, ई भेलै जते हँ। मर्द नाते होते अपन बैठ के खेते यहाँ पर घर पर आके जे तो जो सबके नौत दे दे नौत दे दही माने दियाद में दे देबै सब जना सब जना हाँ आ पूरा गांव में गांव दे में देबै। तब एक मतलब मर्द नाते मर्द जते ना- मर्द ना होते डोर ना जे पेन्है छै जेना मर्द ना। हाँ हाँ हम दे अबै छियै नौत तऽ ठीक है जो सोलबन्नी नहि करबै रे आँय? सोलबन्नी नहि हेतै रे नहि। मंगला गाँवे लेके एते एते हेबे करतै भर गाँव के कोना दै भेलै भैरे गाँव ना भेलै एकटा छूटि गेलै महिला ना छूटि गेलै भरे गांव कऽ भेलै दै वह कऽ दै 3 दिन के भोज लास्ट में देखल जेतै तोरा की कहना मुझे मतलब सबके सब जन नहीं कह दिए कऽ दै ने आ बेटा ठीक है रे सुन आय तब तो और अथी सब ज्यादा हाई से लिस्ट बढ़ते बाप रे और सामान सब लगते जतऽ 2 क्विंटल चाउर टूटे छलै ततऽ 4 क्विंटल चाउर टूटते 4 क्विंटल चाउर टूटता आ 4 क्विंटल सब्जियो टूटता वही ना तब से देख ले दिमाग लगा ले अपन अपन सब चीज स्टॉक छै तऽ करैमे की छै स्टॉक है ना हँ चल ठीक हो तू जा तऽ जा छियै हम कहेला या कह दे नहीं होते तऽ कर्जे उठा लेबै सूद पर 5 रुपया ब्याज पर कऽ देबै केहनो है तऽ भाई है ना तो बुझै छै भाई छौ भाई चलो लेकिन तोहर मौगी नहीं बुझै छौ रे बाबू रे मर्दावा देखी कर्जे पर कर्जा उठा अखनी जे बाल बच्चा ला कहबो तऽ कहिए कि हमरा लुत्ती लागि गेल पसाही लागि गेल आँय जे धिया पुता के जन्मा लेलही आ हम नैहर धरैने छियै आ सबके सेवा कर बर्दाश्त कर सब ला भर जिंदगी कमो तू तो सोचने बुझलिही? छलै हाँ, कि पता हमरा से छोट भाई के एना एना भऽ जाते एहन घटना घर में घटि जायत कहियो नहीं सोचने हो मेरे बौआ तो लेकिन एहन काज के घर में तोहर मौगी तांडव करे छौ हमरा कहीं ये बुढ़िया मौगी तू तो चुपे रह मौगी तांडव करे छै जे तांडव नहीं करब अपना जिंदगी ला हमरा सोचब त तू सोच देबे घर जीवन अगर तू तऽ सोच ए, देते कहले त हमरा चुपचाप पाँच रह गो जा। धिया-पुता के तू पोस दीते नैहर नहीं ओगरने रहते हमर बाल बच्चा भोज भात के दिन है शुभ शुभ के बीते दही जया भोज भात खत्म होते क्रियाक्रम खत्म होते तैया तू हमरा से अथी करिया ओहो। अभी कर कुटुम्ब सब आवे वाला है मौसा आते नाना आते फूफा आते दीदी सब एते सबके बोला ले सबके बोला ले तेरही हो जे हतो नाना नानी के तकरो बोला ले रे मर्दावा अरे बोहक पोता हम तऽ घर में जहर के पुड़िया छी हम तऽ सबके नजर में खराब छी आ तू सबके ले चिकन छी बुझली आ खूब कमो भर दिन की कमाइत रह कमाइत रह आ सबके परवरिश करैत रह तू सबके तऽ तू ही ना जनमेलही आँय? तऽ तोरा- अगर बूढ़ा मुनसा मर गेलै कि बुढ़िया मौगी मर गेलै बेच दौ ने ओकर हिस्सा पाँच कट्ठा आ फूकि दौ हाँ कि तू ही कमा कमा के दैत रहबी सबके हम नहीं चलऽ देबो मर्दवा से कहि देलियो ये केहनो है तऽ भाई है ना आँय? भाई छौ तऽ भाई जाहि दिन में कमाइ छलो ताहि दिन में कहाँ बुझै छला जे भाई भौजाइ छी भतीजा नहि देलकै, भतीजी छी आश्रम में नहि कहाँ देलकै हमरा कमा 5000 के रुपैआ भऽ जाइ छलो जे ओहि चलिए दैते चलैया घर में दैते छलैये दैते छलैये तऽ गे माँ बुढ़िया मौगी तोरा दैत हेतौ कमा कमा हम नहि जनै छियै ओकर रुपैआ देख हम तोरा समझाबै छियौ बेर बेर शुभ शुभ के क्रियाक्रम होय दही क्रियाक्रम खत्म हो जेतै ओहिके बाद बैठ के हमसब आपस में विचार करबै कते खर्चा लगलै भोज भात में ओहिके हिसाब से अपन बात कयल जेतै कहि देलियै आँय? मर्दाबा ओकर बाप अयतै ओकर भाय अयतै उ अपन जानो कतऽ से रुपैआ आनि कऽ देतै चाहे मौगी जानो जे कतऽ से आनतै चाहे बुढ़बा बुढ़िया छै से जानो कतऽ से आनि कऽ देतै तू जे एहि बीचमे पड़बे मर्दाबा तऽ कहि देलियौ हन तोरा जे नहि से कऽ देबौ ये तोर दिमाग में खराब हो कि पगला गेली तू हमर तू देखबी ठीक तू छौ आइ के दिन में तू हर हर खर खर कर हर हर खर खर कर करबे हर हर खर खर करबे मुंह फुला दे बहुत काम के सब कहि रहल छै आ तो चालू छै काम तब घिनबै वाला काम कहि रहल छै। ठंडैलौ ना करे बुढ़वा मुंसा ये बुढ़िया मौगी करे ठंडैलौ ना सब दिन दूध घर में आग लगबै छी सबके तात करे पर पानि पड़ि गेल तो हम कथी कहै छी दीदी जे हम अपन बचत रहै छी मरला जकर से से दाहो रानी भेल छै आ घर में हमर टांग गड़ै छै सबके मर्दावा आ तू हमरा मारली ने रोय घर में तू ही सब एक गाँव की पूरा सभा लऽ के खिया दिए सब सब राज बेच बेच के दऽ दिए एकरा रह तू ही सब सुन ना का होइ छी देखी देखी गे मैं देखी केना पितु गुस्सा पर भाग गेलै कहीं कुछ कऽ लेतै तऽ हम जायब तो जो न जोरे देखी रे कतऽ गेल सुन न की करबी एकर बजे के बीमारी है नहाइते है एकर बजैत रहे देखै छी इन क्रियाक्रम तऽ केनाइए है आ छोड़ा देखी गेलै कहे ला कर अभी तक सटले है कर बाबू हँ की केना करबहक तो तऽ हल्ला गुल्ला तते होइ छै ताहिमे तऽ मोन की लगतै क्या किच किच केलासँ होइ छै आओर घिनेबे करै छै ने ई सब तऽ बादक गप छलै केना वएह ने तऽ हम घिनाबै छियै जे तऽ जो ने देखी ने कतऽ गेलो मौगिया तू देखी ना तू ही मना के लेने आही हम कतऽ जाइए जाउ अहाँ घरमे हम अबै छी देखियो छोरा आँच लगा के कतऽ चलि गेलै आँचो बुता गेलै कहलिए चल बाबू गैस गैस सिलेंडर लोया बता चूल्हा तीन चारि गो लोया तऽ कहले नहि लकड़िए पर बनतै लकड़ी पर कनि बढ़िआँ बनै छै चाहै छी तुरते भऽ जाय भऽ गेलै लोका जरना लऽ के आबै छै बारिश ओ रामचंद्र भाई सब जन्ना नौ था हमरा कन के आइ के आइ के हाँ 4 बजे के हाँ हाँ, आबि जेबै। चल आइए सब परिवार हाँ सब परिवार ने हाँ सबे सकाल बन जेतै बुझल हाँ हाँ ठीक है जा छियै हाँ ठीक छै नौता है फन्ना वाली हाँ हाँ 4 बजे के सब जन्ना सब परिवार के बन रहा हमरा कन खाना ठीक आ जाइह सबके विजय दे देबे ए अंगूरी चाची अंगूरी चाची नहि छियै ये? हँ यौ, अंगने मे छियै, कतऽ जेबै? हमरा कन के भोज के न्योता यऽ 4 बजे के, सब जानना। सब जाना? हाँ, आइ के। एके आदमी के ने बौआ खिया देती है, से कहू ना। की करबै चाची, देखै छियै एकटा भाय मर गेल आ सब आपस में भाय में भाय लड़ैया। एगो भौजाइ है बड़की, उ तऽ आओर हमेशा लड़ाइ करै छै। लेकिन की करबै, सब कोइ के विचार है, बाबू के विचार है जे डरा डोर नाथे कैला देबी, जब खिएबे करै छै तऽ सब जना खिया दे, बार बार भोज भात नहि होइ छै। ई बात तऽ ठीके कहै छियै, क्रियाक्रम तऽ करहे पड़तै। कनिया के कनि देखबै, बुझलियै, बेचारी के एहन विपद जाइ छी। पड़लै। बहुते गाँव है का। ठीक छै, जाउ दियौ। 4 बजे आ जायब। सबके। ठीक छै, चलि। ठीक है, बौआ आरके भेट देबै। ई बोंग पोता एगो ने हमर सुनैया कोनो बात। भरि जिनगी भाय ला मरले, माय बाप ला मरले। एहि घर में जेना कि लागै छै हम ऊपर फाटू भऽ के आयल छी। न कोनो हमर इज्जत छै, न कोनो अथी छै घर में। कहले पाइ लै ला कहतौ कि जे बड़ बेटा पुतहु छै, बड़ बेटा पुतहु छै। आ इज्जत कोनो नहि छै पुतहु के। टाटी वाला पर से बाजार खसौ ना। भरि जिनगी हमरा फुसला पनिया के की करबै, की करबै भाय छी, की करबै? आ क क क हमरा बाल बच्चा के न देखैया जे बाल बच्चा के नैहर में कम पठैने छी। एहि घर में सब टांग पसारि कऽ खाइया, पियैया, रहैया। जब हमर इज्जते नहि छै घर में तऽ हम जी कऽ की करबै? ऐसे नीक हमहूँ आइ मरिए जाइ छी। रह फैल से तू ही बोंग पोता, माइए बाप के लऽ कऽ रह, में तऽ रह, भाइये के लऽ कऽ रह, उहे सब तोरा काम अयतौ। जब हमर जरूरते नहि छौ तऽ हम जी कऽ की करबो? देखी देखी मर्दाबा, तू की बुझबी जे बहु की चीज होइ छै से। जब बहु ला काय काटबी न, जब दू काटबी तब देखिए तू जो मैं तोरा काज आबै छौ आ क्यों भाई भावो काज आबै छौ। देखिए आ के तोरा बाल बच्चा के पोस दै छौ आ तोरा ले के सोचै छौ से हम देखै छियै। कतऽ चलि गेलै दुनू? झगड़ा झुगड़ी कलकै, मौगिया निकल के कतऽ चलि गेलै? ये काकी, ये हमर बड़की आयल है पुतो। देखिए बहु अंगना नहि छै, कतऽ गेलै, कतऽ छी? ये कनिया छी, कनिया। हँ दीदी। कहलिए कि हम छी, कहलिए हमर बड़की पुतो आयल। कहाँ बड़की पुतोह एलन? 20 कोसी बौआ तऽ आयल छलखिन नोता दै लए अभिये। ओकरा तऽ कनी देर पठेने मे। छी ओते देवला। नहि कनिया, कनिया कतऽ गेलन से? अंगना मे नहि हन। की कहू, दुनू मुँहा मुँही सा बहकलकै। आब अहीं कहू, 3टा बेटा छली, कहियो बुझने छलियै कि हमरा एकटा बेटा के साथ एहन भऽ जेतै? नहि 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 कानो तू, हमरा भगवान चैत के मे हमरा लिखल। घर वाला काज चैत हमर बेटा चलि गेलै, की बीतैया हमरा पर हमही बुझै छी। हँ, ओ तऽ बीतते आ हेतै। तो ई मौगी घर मे खाली काम काज भऽ जेतै तकरा बाद जेना कहबै तेना कऽ देबो की? हँ, हँ। अखन तऽ ओकरा आत्मा के शांति लेल क्रिये करम नीक जगह करऽ पड़तै ने। हँ हँ। आ से मौगी नाचऽ लगलै, नाचऽ लगलै, दू थप्पड़ मारलकै या छोरा। हम कहलियै अहीं होता आयल होय। नहि नहि, हमरा यहाँ नहि एलन। तऽ की करथिन, सब तऽ हिनके छियन से पहिले कहौत। भगवान दुख देलकन तऽ ओकर तऽ समाधान करती से कहौत पहिले। कहलियै आबि आँय? कऽ कनि समझा बुझा देबै की? हँ, औतै तऽ समझा बुझा देबै। हमर तऽ एकोटा बात अखन मानबे नहि कर। हमरा सब लग एतै तऽ नीके ठीक बात छै, कहबै, नोत पड़ि खराब तऽ गेल नहि ने? कहबै। हँ, नोत तऽ दऽ देलखिन लेकिन मने ने लोकके मानतै केना? लेकिन उधार तऽ फेर हुअ पड़तै से कहौत। की करी? जे नहि अथी करतै, नहि कानौत। ठीक छै। हिनका चलि कष्ट नहि, हमरो सबके हुनका लए बड़ कष्ट है। चलि आयब। रे सुनू ने कहाँ कतऽ छै रे मगला की भेलो में तू अपने जो कतऽ कतऽ खोजलियै गेल छलियै ओहू कनिया ओतऽ नहि छलैया ई कहीं पिता गोसा के नहिरा तऽ नहि चलि गेलै नहिरा केना चलि जेतै बा जो ने अपने से खोजी का ना एहन में ककरो अंगनो घर जाय में ना हमरा केना लगैया खोम करतै ना एक बेटा मरि गेलैया अंगने अंगने बौआयल घूमै छी छोटका छोरा नहि अनलो नेत दऽ के कहाँ एलो ना अभी तक गेलो जे बुझा गाँव में सटले रहि गेल आँचो देखै छी ठीक से धरबे नहि करी पैदल दुआरे साइकिल से गेलै अखन तक नहि नहि अलै ओकर तऽ काम ही हो अगने अगने गाँवे गाँवे घूमनाइ छै देखी गन रे भैया हाँ दऽ देली नौत सबके पूरा गांव दे देलियै हाँ सब जन नाते सब जानना हाँ अच्छा ठीक है कन देखी आँच नहीं पज रही है हटा तोरा आर के बुते ई सब होय बना भात देखै छी लक्षिया गेल है हाँ बात देखी गन मौगी कतऽ गेलै कतऽ नहि ये कतऽ जे हम ओकरा खोजे ले रह तू दे आँच दही हम की आबै छी। भेलै से रे भौजी भाग गेलै पिता गोसा के पता नहीं कतऽ गेलो नहीं गेलो जे दिमाग देखै छी आइ के दिन में शुभ शुभ के लोग कहते जे हम क्रियाक्रम कहै केना छियै भऽ ओ जाए बदमाश है तऽ माय के कहै छै कि तू हो मुँह ठोर के कनि नीक रह आइ के दिन कम से कम तऽ भोज भात होय दही तऽ पट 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 इहो बोलैत रहतौ रे हमरा से किछु नहि भेलैया साहेब हम मे भेलैया बुआ मुई हमरा से नहि भेलै अब ओकरा हम कतऽ खोजे ला जइए देखू। कतऽ गेलै नहीं गेलै देखू देखू तहन पेशाब कऽ के आबै छौ बाड़ी में तब तक दहिए में आ देखी भात लक्षिया गेलै पसा दिहे भोज भात के दिन में ई हाय हाय खट खट के ना नीक लगतै पूरा गांव सर समाज के दे देलियै 4 बजे सब पहुंच जेतै दरवाजा पर खाय ला ये अहाँ एम्हर बैसू ने तू छुआ जेतै होय मर कैला तू बार बार अबै छ हुल हुल करैत रहै छ बैठ ना तू सबके टेंशन दै छ कपार पर कै बजे अतै कनिटा आबा कै बजे घाट पर जेबै घाट पर जेबै 3 बजे तक आबि जेतै ने देखी ओकरा कहलियै रहै हम 12 बजे आबै ला तू कहै 3 बजे तक 3-4 बजे यहाँ विजय होते तू 3 बजे तक पूजे पाठ कर बाबू से तऽ फोन से फेन बतिया ले फोन से बेटा के बतिया हमरा ले। सवेरे सकाल खाए के आदत चल क्रिया करम एते लेट से तू सब करवाई हम तऽ उहे कहलियै ना 12 बजे तक पूजा पाठ हो जाइ छै काम क्रिया ओहिके बाद जाकर हिनका खाना उना खिया देबै फले फूल ना खतौ दूध अनलै दूध आयल छी देखिए खद्धा जे खोदलकै जे झापबे नहि केलकै अरे वाह ई की भऽ गेलै माय गे तऽ फसरी लगा लेलकै गे गे माधव गे ये ई की कऽ लेलियै ये ये माय गे ये की कऽ लेलियै ये की कऽ लेलकै ये ये की कऽ लेलियै ये की भेलै गे बाप रे गई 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 गे रनिया कतऽ चलि गेली गई कथी कऽ लेलक रे बाप रे के कहियो नहि सोचने छलियै जे हमरा घर की भेलै अखने खोजै लए गेल छलखिन ये ई गई उठाओ चलिए ये उठ ना ये ये केना रहबै आके बिना ये उठ ना ये बाप रे बाप गे मैं के एकटा आग नहि बुझल अइ दोसर जरा देलियै गे बाप रे बाप क्या काटा सुगा हमर चलि गेलै गे ये केहन करम अहाँ के लिए ये ये के कहलक अहाँ के फसरी लगाबे ला ये ये तो नजरिया ये सच्चे झगड़ा लगा रहबै ये ये दुनिया हमरा के बहुत चले से ओ दुनिया से चलिए न गेल रे एगो भाई चल गेलै भौजाइयो चल गेलै